महाराज। कैसा लेकिन है? लेकिन ये हो गया महाराज। क्या? कि मेरे यहाँ जो है ना कुटुम्ब आया था। क्या कहा? 3 मेहमान। तुम्हारे यहाँ 3 मेहमान? हाँ हाँ। कैसा मेहमान? महाराज एगो तो हमार सारे रहे। एक तुम्हारा साला। एक भले आ दोसर जे छे ना हाँ। हमरा दिया पुता का मामा। कहा? आ तेसर जे छे ना हमरा घरवाली के भाई। मेहमान कितना था जो मैं तुम से पूछना चाहूंगा, मेहमान कितना? ये तो सारे कटा रहे। साला एक था लेकिन मेहमान तुमने 3 बनाया। भले 3 गो नहीं भले। कैसे? एगो तो हमार साल रहे। एक तुम्हारा साला। एक भले। दोसर हमरा घरवाली का भाई। जो तुम्हारा साला था वही तुम्हारी बीवी का भाई है। तू गो भले ना। तू कैसे हुआ? अब एगो तो सारे हमारे है। एक तुम्हारा साला। एगो हमरा घरवाली का भाई। तू नहीं भला। मेहमान कितना था? ये तो सारे कटा रहे। मेहमान एक। सज्जनों, आप लोगों ने हमारी कमेंटियों के द्वारा सुना कि मेरे घर में 3 मेहमान हुआ। 3 मेहमान कौन है? रजतम सर। ये 3 गुणों से शरीर हमारी बंधा हुआ है, जिसमें एक जो मेहमान के रूप में आप जानते हैं, जानेगा जाननहारा कौन, बोलने वाला ये राम, जिसे कहते हैं आप सबका नाम, वह सत्य है। मेहमान एक और इसके अंदर 3 गुणों से बंधा हुआ यह शरीर, जिसे आप ब्रह्मा विष्णु महेश कहते हैं। जाओ तुम अविलंब ढूंढ करके ले आओ। क्यों नहीं महाराज, क्यों नहीं जाएंगे हम दोनों? जाओगे? हाँ महाराज। सिपाही रे, हाँ, जाइयो, जाइयो सिपाही रे। पहले राम कहूँ तब कहूँ सीता, पहले राम कहूँ तब कहूँ सीता। पहले रामायण पढ़ू तब पढ़ू गीता, पहले रामायण पढ़ू तब पढ़ू गीता। पहले कृष्ण कहूँ तब कहूँ राधे, पहले कृष्ण कहूँ तब कहूँ राधे। गाम घर छोड़ दियो भागू बाधे बाधे, गाम घर छोड़ दियो भागू बाधे बाधे। देखियौ इएह छी अब सगुन, इएह छी अब सगुन। आइ तऽ ओहिना हमर तहन जतरा खराब भऽ गेल आ एकोटा जजमान नहि मिलल। ओझुका समय हमर कोना कटत? तखन घुमि फिर कऽ देखै छी कहीं एकोटा जजमान मिल जायत तऽ ओझुका दिन तऽ बढ़िएसँ बीतत। जनवरी रे। हाँ रे फरवरी। कहलियो अखन तक तऽ कोई नहीं टकरेले हन। एगो बात कहता, भोर में तू ककर मुंह देखली रे? हमे हमे तऽ अपना कनिया के मुंह देख के आयल दियो। के जतरा बनलो। तू ककर देखने रही? आ तो होइयो वाला नहीं छो। धो। चल चल देखिए। चल देखियो रे करिया के दे। तखन हमहूँ घुमि फिर के देखै छी जे एको गो जजमान आइ तऽ नजरे नहि आबैए। आइ तऽ मंदिरो पर नहि केओ आबि रहल अछि। देखै छी गाम घरमे घुमि कऽ। देखी वर्षा जे भेलै ने, भीड़ लगल छै, सरिया के चल आ जे मिल जाए तकरा गरम गरम रसगुल्ला खिएबै। या ने रे या ने, चल ना, मिल गेलै ने तऽ गरम गरम रसगुल्ला खाइए। खुट्टा रहि गे है एते दे रे। छोड़ा दुनू आन्हरे छै। बस की रहि रे? आइ आन्हरे छै जनु दुनू। अरे एते दे रहे रे। कुछ नहि छै हे हौ। हैं? के से तू हो? हम के छियै? हाँ। अरे हौ, आँखि नहि छै तऽ आन्हर किया भेली? है तोरा दिमाग नहि जे सुधे क्या छौ? अरे एगो कह तऽ। हमे जाइत रहे, तू ठेकर क्या मारलह? हमे? हाँ। हमरा चिन्है छी हम के छियै? के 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 छियै? हम पंडीजी छी, पंडीजी। पंडीजी छी? पंडीजी, प्रणाम प्रणाम पंडीजी। आनंद रहू बच्चा, आनंद रहू, आनंद रहू, आनंद रहू। आनंद रहू, आनंद रहू, आनंद रहू, आनंद रहू। पागल जजमान नहि तऽ हैं? तखन कह तऽ, तू हमरा पैर छू के प्रणाम केलह, हम आशीर्वाद देलियौ, हमरे कहै छै आनंद रह, आनंद रह, आनंद रह। यौ कहै छै हम पंडीजी छियै, तोरा ज्ञान नहि छह? हैं? तोरा ज्ञान नहि छह? हमरा? हाँ। हम विद्वान पंडित छी। अगर तू विद्वान पंडित देतक ना हाँ। तऽ हमे तोरा जे आशीर्वाद देलियह। हाँ। तू नहि बुझलह? ना। एने सुन, एना बा, किनको से हम रुपैआ पैसा कर्जा लेबै, पैंच लेबै आ वापस नहि करबै तऽ हम देबे घरमे पकड़ेबै। एहि जन्म मे नहि, तोरा ओहू जन्म मे तसील लेतौ। तऽ तें लाग हम तोरा वापस कए देलियै। थोड़ी नहि तऽ आशीर्वादो के कर्जे बुझै छै। कर्जा नहि छियै। अच्छा एगो कह तऽ, हमर तऽ परिचय जानि लेना, तू दुनू के छियै रे? हमे दुनू भाय छियै, हमे जनवरी आ ई फरवरी। आइ तक तऽ जनवरी आ फरवरी नाम नहि सुनने रहियै। जनवरी आ फरवरी तऽ महीना के नाम होइ छै। अरे एगो कह तऽ, ई जनवरी आ फरवरी केना नाम भेलो? हमे जनवरी में जन्मलियै। तऽ हमर नाम जनवरी। आ उ? फरवरी। हमे फरवरी में जन्मलियै, तें हमर नाम फरवरी। माने दुनू सहोदरे भाय छी? हाँ हौ, एके माय के छियै। एके बाप के छियै। आश्चर्य है। प्रणाम करै छियै माता, प्रणाम करै छियै, तोरा चरण कमल में प्रणाम करै छियै तखन। ककरा प्रणाम करै छह? ओही माता के प्रणाम करै छियै जे माता जनवरियो मे बचा देलखिन आ फरवरियो मे बचा देलखिन। मारबो न मुँहे भसका देबो, मुँहे भसका देबो। महीने महीने बच्चा होइ छै। हम कहल विशेषता तऽ कोनो माता मे होइ छै एहन विशेषता। तू ही ने कहलियै, तू ही ने कहलियै। अरे एकरा समझा दे। देख। तू ही ने कहली जे जनवरी मे। अरे सुनो ने, सुनो, नहि बुझल आबै छै ने, कनि बुझि ले। की? ई जे छै ने 2002 के जनवरी में जन्मल। हमे जे छै ने 2007 के फरवरी में जन्मलियै। अलग अलग साल छै। कै साल के फर्क भेलै? तखन हमरा तऽ गड़बड़ भऽ गेलो, लेकिन एने सुन। अच्छा, एगो कह तऽ हमरा जे रास्ता रोकल हँ से कोनो काम छौ हमरा से? ई तऽ भूलि गेलियै अपना के रे। यौ पंडीजी। हँ, जजमान। रुकू, हमरा दुनू माय भुलक्का के भूलि जाइ छै। अच्छा, विचार ले, विचार। ई पंडीजी छियै, एकरा केना बुढ़िया ठकनाइ छै, बुझली ने? एकरा चल, बुझली, हम कहै छियै, आँखि से लोड नहि गेलियै आ ओकरा ने खूब कानबै। कहबै, पंडीजी, देखी बाबा, कहबै, यौ पंडीजी, हमरा महाराज के पिताजी मरि गेलै। महाराज के पिताजी की मरतै? एकरे पिताजी मरि गेलै। यौ पंडीजी। की भेल बच्चा? वाह, ए सबुर यौ। हैं, की भेल यौ? यौ पंडीजी। की भेलो बच्चा तखन? महाराज के पिताजी मरि गेलै। ओ, स्वर्गवास भए गेलै। स्वर्गवास भऽ गेलो? यौ, स्वर्गक रास्ता तऽ हमे पंडीजी धरबै छियै, तऽ स्वर्गवास केना भऽ गेलै? मरि गेलै, मरि गेलै। एना कहले कए दिन भेलो हँ? आइ सतनारायण छियौ, तऽ तऽ बढ़िए दिन छियौ। कहूँ जजमाने नहि मिलला, मिले मोटगरे जजमान तखन मिल गेल। एगो कल विलम्ब भऽ रहल छै, चल ने जजमान। तऽ चल चल चल। यौ पंडीजी। क्या दरबार छै महाराज? क्या दरबार छै? ठीके छै, तब एगो कर ने। महाराज की जय। अरे रौ, एगो कर ने। हाँ, हैया है, रुकू रुकू पंडीजी, रुकू। हमरा राशन लगा ले रे। हैया, प्रणाम महाराज।